कमाइ लए गेल छलहुँ आ दिल्ली पंजाबियो बना लेलियै हम एकरा अपन मुमताजियो। बोले डार्लिंग, हाँ। कैसा लग रहा है हमारे इधर का क्षेत्र? हाँ, है तो बहुत अच्छा, सड़क भी अच्छी है ये लो यहाँ की। ये वाटर लो, ये वाटर पकड़ो। हाँ। ये हमारा गांव का रास्ता है। बहुत अच्छा है। समझे, अब थोड़ी देर के बाद हमारा गांव शुरू होगा। अच्छा। लेकिन उसमें एक दिक्कत है कि हम एकरा अपना गांव केना ल जाइए। तो इसका लड़ाई चलो, इसका लड़ाई सना सौतिन नहीं तन हमरे घर में तू हमरा से हजार सुतबे। क्या हुआ जी, काहे चौंक गए? कोई बात डार्लिंग? ई हम कथी कथी सपना देख रहलियै हन। चलते चलते ठारे ठारे हम सपना देखऽ लगलियै आइ काल्हि। हे भगवान, ई सही नहि हो जे हम सपना देखलियै हन। लेकिन एगो बात छै, एगो बात छै, एकरा लऽ कऽ जेबै तऽ गड़बड़ नहि कहीं भऽ जाए। देखिए जाने मन, हाँ जी। बात ये है, बात ये है कि हम सोच रहे हैं कि आपके जाने के बाद घर पर में क्या होगा, क्या होगा। निकाल घर में से सौतिन, हमरे घर में हमरे सिया से शादी करके आ तू हमरे घर में रहबे? आ तू मार माथा ठीक है ना आपका? हाँ, मेरा सब ठीक है। क्यों? बुझाइए हम सपना देखलिए कि हमर बहू एकर माथा फोड़ देलकै। सपना रहे, सपना कहाँ रहे। रुक जाते हो? कहीं नहीं, कहीं नहीं। चलना है कि नहीं? कहीं नहीं। चलो चलो। कि चलते चलते कहीं खो जाते हैं हम, आपको देखते सनम रुक जाते हैं हम। हम ये सोच रहे हैं कि आपको जो है इस वेशभूषा में लोग सब देखेगा हमरा गांव के तो क्या सोचेगा जे वाह, क्या जो है सो दिल्ली वाली को लाया है। आपके जैसा तो मेरे गांव में केकरो बहुए नहीं है। अच्छा। हाँ। अरे मैं इतनी अच्छी हूँ। लेकिन जो बात है ना, जल्दी चलिए ना, मेरा पैर दर्द होने लगा, मुझे आराम पैर करनी है। दर्द हो रहा है? हाँ। कौन सा पैर? ये वाली पैर। इस पैर को नहीं होगा तो उठा लीजिए। अरे कैसे उठा ले? जो दर्द हो रहा है उसे उठा लीजिए। अब चलिए। अरे ऐसे कैसे? ओ अच्छा, हो लेकिन एगो सकता है तो आप मुझे गोदी में उठा कर ले चलिए, मेरा बहुत पैर दर्द हो रहा है। ये धोची तोरा गोदी में की उठैयो गए? हमरा तो अपने कचूमर निकलल जाइया कि तोरा हम घर के ना ल जइयो। हे भगवान, समझ नहीं अबैया। बौआ रे, आबि रहल छियौ, नहि कान बाबू रे। हाँ, नहि कानब, हम आबि रहल छियै। भौजी बेटा हमर, रख रख रख, ठीक छै, रख। आ भैया, आ दीपक भैया, गोर लगै छियौ। हम नक्सर की नहि पहचानलू? तोरो अखने मिलबाक छलो हन। ई सबसँ लबरी छोरी छै सबसँ। हमर गाँव एकर नैहर भेलै और हमर मौसा गाँव एकर सासुर भेलै। ई कतऽसँ मिल गेलै हमरा? ई अगर देख लेतै तऽ एकरा से जरूर बुझतै। क्या हुआ, कौन है ये? भैया। हाँ हाँ। गई में गई माई के छै हो? हाय। ई ई दोसर के, मतलब दोसर के परिवार भेलै, दोसर के परिवार। ओ अखने अखने हम आबि रहल छियै ने बाहरसँ तऽ। अरे भैया। हाँ। तो दोसर के परिवार है तो ई तोरा साथे की आइलो है? ई अपना से साथे ना आइते ना? ए, एकर से रहै छै दिल्ली में, एकर से हमरे दोस्त भेलै तऽ ओ कहलकै कि जे हमर परिवार के घर पर छोड़ि देबै तऽ ए ओकर मतलब। मैं आपकी पत्नी हूँ ना, तो क्यों झूठ बोल रहे हो? झूठ क्यों बोल रहे हो, कहो ना। हर बात हर जगह नहीं बोला जाता है। ओ हर ऐसी बात हर जगह नहीं बोला जाता है। अच्छा। मैं तुम्हारा पति हूँ, तुम्हारा ही रहूंगा। अच्छा। सबको बस जताने की जरूरत नहीं है। अच्छा, ठीक है। कहलिए कहलिए कि तू कतऽ से आबि रहल छी? अरे हम नैहरे में न छलियै, अखन सासुर जा रहल छियै हम। ओ नैहर से सासुर जाइ छी? हाँ। देखी भगवान के शुक्र कि हमरा मौसा के तोर सासुर पड़लो और हमर मौसा सब बढ़िया छथुन ने? बड़ सुंदर, बड़ बढ़िया। अच्छा। हाँ। तऽ मौसा के कहि दिहन कि ओकर सर बेटा जे छै, सारू के बेटा, मतलब दिल्ली से आबि गेलै, हम एबै मौसा से भेंट करै लए। अच्छा ठीक भैया हो। हाँ। लेकिन एकरा लऽ के घूमै छी, हमरा बड़ा दिक्कत वाला बात भऽ गेल। भौजी के जे पता चलतो तऽ भौजी तोहर खेर नहि रहै देतो। हाँ। भौजी के पता लगतै? भौजी कथी छै, डाइन छै? भौजी कथी छै? हैं, भौजी के के जेतै कहै लए? अरे हम कहबै। पानी दए कऽ करै लए तब ने कि केकरो परिवार है, केकरो परिवार एगो किडनी पर जियल है। एकर ससुर, एकर घरवाला कहलकै कि हमर परिवार के भेज ओतऽ पहुंचा देबै फतेहपुर सिकरी में। एकर जे छै से सासुर भेलै सिकरी, सिकरी गाँव, बुझलियै? सिकरी सोना के बनाबू कि चांदी के? अरे हम सोना के या चांदी के सिकरी नहि बनेबै। सिकरीपुर, सिकरी भेलै एकर गाँव, ओतै पहुँचाबऽ के लेल जा रहल छी, ओतै पहुँचाबऽ के लेल जा रहल छी। एकरा से हमरा कोन लेना देना रे, के छै नहि छै? कखनो भी एगो पत्नी के रखबाक चाही, दूगो के नहि, बुझलियै? सही बात है। ताहि दुआरे जाकऽ जे छै से एहन कोनो बात नहि छै। और एबो गे बहिन, तोरा ओतऽ जरूर एबो। अगर हम मौसा ओतऽ एबै ने तऽ तोरा ओतऽ एबो। कहली डार्लिंग, चलिए ना। चलते हैं। अहाँ के नाम की भेल? ज्यादा धरफड़ाई हो, ज्यादा धरफड़ाई हो तुम और हमेशा धरफड़ाई रहती हो। हो भैया, कहली एकरा से जान परिचय करवा दो पहचान ना। नाम पता की करबी? भाई सब परिचय नहीं करबी। और सब बहिन, कम ख्याल कर दिए दशा केहन बुझा रहल छै, मोटकी नंदिनी के तरह। जो कतऽ जा रहल छी? सासुर। सासुर जाइ। धिया पुता इंतजार करैत हेतै। फेर मिलबो की जे बात देखली रास्ते में चले। गे my, गे my, केना हमरा थपड़िया के भगा देलक। रास्ते में ऐसे बहुत पूछने वाले होंगे, लेकिन हर आदमी को जवाब नहीं देना है डार्लिंग, नजर लग जाती है। नजर लग जाती है। हाँ, भगवान ने जो जोड़ी बनाया है वो जोड़ी को जोड़ी ही रहने दो, तब ना लोग कहेगा जोड़ी में जोड़ी नंबर वन। लेकिन एक दिक्कत है। क्या चीज? कि अभी अपने गांव नहीं जाएंगे। क्यों? इसलिए नहीं जाएंगे कि अभी समय भदवा पड़ा है। अच्छा। यही बात ना ये बोल रही थी कि भदवा समय में अपना गांव नहीं जाना है। तो फिर कहाँ जाएंगे? मौसा गांव। मौसा गांव? हाँ, मौसा से मिलने। हमारी जरल का पार हम झाम गुराई छी। आह, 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 जा ओ हमारे जरल का पार हम झाम गुराई छी, जहिया सा बहु मरल भैंसी चरबै छी, जहिया सा बहु मरल भैंसी चरबै छी। वो देखिए, वो देख रहे हैं मेरे मौसा को? वो जो भैंसी चरा रहा है वही आपका मौसा है? हाँ, यही मौसा है हमारे। आइए, आशीर्वाद लेते हैं। ठीक है जी। कुछ जो पूछेंगे तो ज्यादा मत बोलिएगा। मौसा, मौसा, इधर आइए आप। के है रे? इधर आइए। के है? आ, गोर लगै छियो। ओ सारू के बेटा रौ। प्रणाम मौसा जी। आ निकल आइए, निकल आइए। दीपक, तू कया आयला बाहर से? बाहर से आबिते छियै, कहलियै कि मौसा से आशीर्वाद लऽ कऽ जइयै। भैंसी लेलहक हन की? हाँ बौआ, भैंसी तऽ ले लिअ। पहिलुका भैंस छल उ 3 बियान के छलै, तऽ ओकरा बेच के हटा देलियै आ पहिलोट वाला के ले लिअ हन। अकेला जे भैंसी लऽ लेला, टाइम पास भऽ जाइत हेतऽ। गेल छलियै घर पर मे, तोरा नहि देखलियऽ। एगो दूगो से अगल बगल से पुछलियै सबसँ, तऽ पता चलल कि जे छै से तू चौरी मे छहक भैंसी चरबैत। हम कहलियै बिना आशीर्वाद लेने जेबै ने। कहलियै मौसा। हाँ बौआ। ए, हो, बैठिए ना यहीं पर में। कहलियै जे किछु किछु सुनै छियै हो, बड़ा सुनि कऽ बड़ा दुखी भेलहुँ हम। की कहै छ? केना की मौसी के केना भऽ गेलै हो, केना मौसी गुजरि गेलै? ऐं, जर जुआन हमर मौसी छलै हन, कहियो बेचारी के माथो ने दुखेलै, आ एकाएक ई केना की भऽ गेलै हो? ए जी, जी क्यों रो रहे हैं? काहे रो रहे हैं? इसका पेट में कब्जियत हो गया, दर्द हो रहा है, इसीलिए रो रहे हैं। चुप रहो ना। तुमको क्या समझाए थे कि ज्यादा नहीं सवाल जवाब करोगी। चश्मा लगाओ, चुपचाप साइलेंट रहो। कहलियो मौसा, कथी ला कोनै छो? हैं, अब होनी के के टाल सकैया? जे गुजरि गेलै तऽ ओकरा लेल की करनाइ? एक ने एक दिन तऽ सबके धरती से गेनाइ छै, चाहे तू रह चाहे हम। केकरो टिकट पहिले कटि जाइ छै, केकरो में कनी समय लगै छै। बौआ, बौआ, तू मौसी के नाम ल ले, हमरा याद आबि जाइए। कखनो कखनो चंद्रकलावती रहै छल तऽ कते नीक लगै छल हमरा। केम्हरो से जाइ छलहुँ तऽ ये ना, ये लिअ, एक कप चाय लिअ, पी लिअ, पानि लिअ, लोटामे पानि दै छै। अब के कहत हमरा से लोटामे पानि लिअ? अच्छा गे चंद्रकलावती, तू कहाँ चलि गेलै गे? हमरा छोड़ि के कहाँ चलि अरे गेलै? वहाँ तो कोई नहीं दिख रहा है, किसको बुला रहे हैं? चुको ना, चुको ना। कहलियो मौसा, बौआ। कहै छै बीतल बात के नहि घोसबाक चाही। यही रुको तुम। बीतल बात के नहि घोसबाक चाही। जे समय गुजरि गेलै ओ समय के याद कऽ कऽ की फायदा? सुनो ने। की कहै? कहलियो कि जिंदगी में एनाहिते उतार चढ़ाव होइत रहै छै। आब मौसी के जनाइ छलै, चलि गेलै। आगे के भविष्य के बारे में सोचलक हन अपना लेल? की सोचिए बौआ, की सोचिए? अरे सूखल लकड़ी कथी में काम आबै छै? तऽ जलावन में। अब ई बुढ़बा की सोचतै अपना लेल? की सोचते तू यहाँ कन? केहन बात कहै छक तू? अपना लेल नहि सोचै छक, लेकिन हम तोरे लेल सोचै छियै, कियाकि हमरा अखनो याद यऽ कि हम अबै छलियै तऽ सबसँ ज्यादा तोरे ओतऽ रहै छलियै हन, आ तू ओहो समयमे जे छै भैंसके एक एक लोटा दूध गाड़ि कऽ हमरा पियाबै छलह हन। नहि कहलियै मौसा, तू बियाह करबहक? बियाह? हँ। रे रे, आ भगला कहाँ के? लेकिन हमरा आई उम्र में के बियाह करत रे हमरा से? आँय? कखनो कखनो एक्सपायरो गोटी काम आबि जाइ छै। घाव पर अगर नहि मुँहमे खेबहक तऽ घाव पर बुकि कऽ दऽ देबहक तऽ घाव सुखा जाइ छै कहाँ दिन। तऽ हम कहलियऽ, ई जे देखै छक ई लड़की, ई लड़की के है? 2025 मॉडल भेलै, ई दिल्ली सेट छै। दिल्ली से? दिल्ली सेट छै। तऽ हम दिल्लीमे छलियै ने काम करैत, केकर तऽ हर बहू? हमेश आँय? केकर बहू? अरे बहु किया रहतै, अखन पूरा काँच कुमारि छै। काँचे कुमारि छै? हँ, पूरा काँच कुमारि छै, अरबा चाउर छै पूरा। तऽ हम सोचलियै कि हम किया ने एकरा मौसासँ सेटिंग करा दियै, तऽ एकरा गप कऽ कऽ दिल्लीसँ अनलियै हन। हमरा से एकरा बियाह करा देबी? हँ, तू अगर चाहबहक तऽ तुरंत के तुरंत बात हेतै। है, ई जींस वाली छौरी हमरा से बियाह करतै? तू 2 मिनट रुको, तुरंत हम एकरा मना मना लै छियै और हँ कहबा दै छियै। देखी देखी, अगर एहन बात है तऽ सुनो, अरे यार, बहुत बड़ा प्रॉब्लम है मेरे घर पे जाने में। क्या हुआ? अरे मेरे मौसा कह रहे हैं कि मेरा कुंडली, जन्म कुंडली इन्हीं के पास था ना। आपका जन्म कुंडली? हाँ। क्या लिखा है उसमें? यही बनवाए थे। मेरा लिखा है जो 30 साल में मेरा शादी होगा, अभी 29 साल है। तो ये बोल रहे हैं कि एक साल जो है तुमको इंतजार करना पड़ेगा, और वो भी मेरा उससे शादी होगा जो लड़की पहले से शादीशुदा हो, एगो शादी उसका हुआ हो, समझे? आपके कहने का मतलब? क्या सोच के आए थे, क्या सोच के आए थे कि हनीमून मनाने जाएंगे, हैं? क्या सोचे थे कि लंबे टूर पे जाएंगे गाड़ी लेके, लेकिन सब चकनाचूर हो गया। एक साल के बाद शादी होगा हमारा तुम्हारा, और एक साल पहले किसी और से शादी तुमको करवाना होगा, तभी मेरे से शादी हो सकता है। मेरी शादी किसी और से? क्या होगा? पागल हो गए, मैं तो आपसे प्यार करती हूँ ना। देखो, यही तो बात है, प्यार में कुर्बानी देना पड़ता है, प्यार में कुर्बानी देना पड़ता है। देख लो लैला मजनू को, देख लो श्री प्रहाद को, किस किस को नहीं देखोगी, सबका स्टोरी पर हो, सब कुर्बानी दिया है, तुमको भी देना होगा। पहले तुमको दूसरे से शादी करना होगा। मुझको दूसरे से शादी? इसके लिए काहे घबरा रहे हैं, मैं व्यवस्था कर दिया हूँ। ना बाबा ना, मैं आपको छोड़ के किसी और से शादी कैसे करूँ? अरे कहाँ कहीं जाते ना, अपना घर में अपना चीज अपने घर में हम रखना चाहते हैं। मैं किसी और को अपने पास नहीं आने दूंगी। अरे कौन आएगा पास में, कौन बेवकूफ आएगा, हम आने थोड़ी देंगे उसको। वो मतलब सिर्फ नाम के लिए रहेगा। आप मेरा मौसा से ब्याह कर लीजिए। मैं इस बुढ़े से शादी करूंगी? आपको पता है गोपाल, पुरने चाउरे पंथ पड़ता है। मतलब? पुरना चाउर ज्यादा फैलता है, टोकना में भर के भात होता है। अच्छा? हाँ, आपको देखिए, मेन क्या है कि सिर्फ नाम के लिए शादी करना है, नाम के लिए। नाम के मैं लिए? कहाँ चाहता हूँ सोना कि तुम कहीं जाओ, मैं चाहता हूँ कि फिर घूर के तो तुम मेरे ही जिंदगी में आओ। सिर्फ एक साल की बात है, तुम एकरा से ब्याह कर लो मौसा से, उसके बाद फिर रिटर्न हम कर लेंगे। लेकिन मैं इसके साथ जो रहूंगी तो क्या आप मुझसे मिलने आएंगे? अरे क्या बात करती हो, क्या बात करती हो, क्यों नहीं आएंगे डार्लिंग? एक जमीन का 20 बेर रजिस्ट्री होता है। अहं, जमीन क्या है, इसका आज इसका है, कल उसका है, परसों इसका है, परसों उसका है। अहं, जमाबंदी एक ही रह जाता है, खाली उसका केवाला चेंज होते बस रहता है। कीजिए। अहं, आप एक बार शादी कर लेंगे, एक साल मौसा के पास रहेंगे, उसके बाद जाके आप जो है सो हाँ, आपसे हम शादी कर लेंगे। चलिए मौसा के पास में कह दीजिए, ठीक कह दीजिए है जो जी, ठीक बहुत है। मुश्किल से माना है मौसा, नहीं मान रहा था। आपको सिर्फ हाँ कहना है और कुछ नहीं मौसा। आपके लिए मैं कुछ भी कर सकती हूँ। अब बउआ मौसा सुनो, आप मौसा से शादी करेंगे ना? हाँ जी, करेंगे। मौसा कैसे लगते हैं? मौसा बोलो बोलो, बहुत अच्छा लगता है। बोलो, नहीं तो मौसा मर जाएगा डर खा के। बहुत अच्छा है। मौसा सुनो, की की कहै छ आपको? मौसा जैसे कहीं पे मिले थे बुढ़वा? इससे अच्छा तो भैंसिया है। किस कौन? अच्छा। अरे भैंसिया क्या है बोले, भैंसिया क्या है बोले, आप कहिए कि सलमान खान से ज्यादा सुंदर है मौसा मेरा। अच्छा, लेकिन ई कहिए कि मौसा से सुंदर है कोई? ना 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 ना, आपके मौसा जी तो सलमान खान से सुंदर लगते हैं। ए, इतने ज्यादा नहीं कूदो, नहीं कूदो, डांड में मोच पड़ जेतो, बुढ़ापा के डर हो, हड्डी हो, कतो मचक जेतो, बाद में हड्डी ज्वाइंट नहीं हेतो। ना, ई छौरी कहलकै ना सलमानो खान से बेसी है का? तो मतलब देख के ज्यादा उमको के नहीं छै, कंट्रोल में, कंट्रोल में, बुझलक मौसा? आब की करिए जे तोरा एतो तोरा दुनू के करवा दिया बियाह? हाँ बो, हाँ करा दे, जब छौरी राजी है तो हमरा की जरूरी है? की घर घरारी कोनो चीज के कमी नहीं है? कोनो चीज के भैंसी के कमी। 2 लीटर 4 लीटर दूध होते है तो एकदम। 2 लीटर तू पीबा, 2 लीटर ई पीते। हाँ। बुझा के हम कनकना जेते। बम बम करैत रहबै। मौसा, तोहर तो एकरा साथ शादी भ गेल, तोहर तो घर बसि जेतौ, लेकिन लेकिन हमर घर के की हेतै? कियाकि हमरा बहू के पता लागि चुकल है कि हम दिल्ली में दोसर मौगी से बियाह कऽ लेलियै, आ ओ मौगी पुलिस पुलिस सब में रिपोर्ट लिखाबै लेल तैयार छलै। ताहि दुआरे आब तऽ मौगी के नहि पता लगतै ने। हाँ, आब हम अकेले घर जेबै, अकेले घर जेबै। इम्हर मौसा एकरा सम्हारतै, हम बहू के सम्हारबै, आ उम्हर सम्हारलाके बाद, घरवाली सम्हारलाके बाद बाहरवाली तऽ छैहे। चल बेटा, घर चल। बैठे आसिन के मेला गे सखिया, सैया जी आबै अपन घर। कि रहब उनके जान, कि रहब उनके जान। सैया जी आल घर रहब हमर जान। चलू हटू, हम अहाँ से नहीं बोलब। बुझहक की बात, हमरा से रूसल छियै अहाँ की? किया नहीं रुसल रहबे? हाँ, किया नहीं रुसल रहबे? एते दिन पर अहाँ बाहर से एलियै आ ओहू में हमरा पता चललक कि अहाँ कोनो छौरी के रखने छियै। बुझाय जे सार सब हमरा रूम में रहै छै ने, ओ सब फोन कऽ कऽ पहिले कहि देलकै। हम बुझै छलियै कि मौगी के सबटा बात पता है, सब बात पता हेतै, किछु ने किछु फेर झूठ बजऽ पड़तै। कते झूठ बजी। कहलहुँ कि अहाँ अहाँ वाला सुन्दरता कोनो दोसर में नहि भऽ सकैया। अहाँके देखियौ, अहाँके मुखड़ा लगैया कि साक्षात अहाँ ऊपरसँ परी आबि कऽ धरती पर में एलहुँ हन। अहाँ अहाँ वाला सुन्दरता छोड़ि कऽ आ हम दोसर औरत में जाय। इम्हर सुनू, अहाँ अहाँके कनिको बुझऽ सुझऽ नहि अबैया। आइ काल्हिके लोक सब घर उजाड़ल लए जनै छै। एको गो दिल्ली में जते रहै छलै हमरा साथे, एको गो के घर नहि बसल छै। आ हमर जे घर जे बसल छै तऽ ओकरा देख कऽ सब जा जरि रहलै हन। ताहि दुआरे अहाँके उल्टा पुल्टा सिखेलक हन। अहाँके शपथ खाइ छी। हमर शपथ नहीं खाओ, झूठो के शपथ खाइ छी। किया शपथ खाइ छी? न कबर फोन, न कबर मैसेज, न कबर वीडियो कॉल, न कबर वीडियो कॉल। केना मौगी रहै छै घरे, केना ओकर दिन बीतै छै, से अहाँके तनको ध्यान फिकर या? ए मौगी, ओकरा से हमरा फुर्सत रहितै तब ने तोरा फोन करतियो हम। कहलियै कि देखियौ फोन पर के बात करै छै। फोन पर बात करै छै लफुआ। असली पति ई होइ छै जे चाहै छै औरत के पास में। सब काम काज छोड़ि के एलियै हम, बस अब अहाँ और हम रहबै। हाँ, नौकरी चाकरी गेलै भार में। ककरो आब देखै छियै, आब जकरा जते जरै के है जरतै। कतबो कोई किछु कहे अगर हमरा बारे में ने, तऽ अहाँ केकरो बात नहि मानब। हमेशा घोक तानि कऽ घरे में रहब। लोक बेसी ज्यादा बात घर में कथी ला रहबै? घर में कथी ला रहबै? आ यहाँ का बैठ के कथी करबै? दाल पिसबै कि मसाला पिसबै कि तरकारी बनबै कि भात बनबै? आ चुपे चापे कहलहुँ हँ, जते कमा खटा के लिए पूरा कैस गिनू हमरा हाथ में। कहली कि पहिले भूख लागल है, पहिले खा ले तू, ताहिके बाद ने जाकऽ जाउ खाना निकालि कऽ लाउ ने। ठीक छै। सबटा कैश अहीं के देबै। एगो बात सुन लिअ। हाँ। अहाँ कहबै तऽ पुलाव बना के खियाब, मटन बना के खियाब, चिकन बना के खियाब, मछली खियाब, अंडा खियाब, दूध खियाब, दही खियाब, पनीर खियाब, 56 व्यंजन बना के खियाब। मगर एगो बात कान खोल के सुन लिअ। हाँ। अगर सौतीन के चक्कर में जे रहबै ना, ताके घन चक्कर नहीं बजा देली तो हमरो नाम ले छत्तर पर ने कोन से के मार दाब, जे कह दे छी। कहलिए एगो आस्तिक दोसर नास्तिक। आस्तिक के छोड़ के हम नास्तिक के पास में कथी ले जेबै? हाँ। कखनो सौतीन नहीं भऽ सकैया। अहाँ जाउ ने खाना निकालने आउ ने। ठीक है, तऽ जाइ छी निकाले लू। एगो के सम्हारि लेलियै, दोसर इंतजार करैत हेतै। मौसा के घर पर इंतजार करैत हेतै। नहि जानि मौसा ओकरा की करतै नहि करतै। मौसा ओतऽ जाय पड़तै, जाय पड़तै खाना निकालने के। मम्मी हम अबै छियौ। गेदा गेदा लोक सब हमरा सिया के बारे में केना कहै छलैया कि अहाँ के सिया छौरी मौगी रखने है। हमरा सिया सन के तऽ कोई होइबो नहि करतै गांव शहर में। आ से हमरा सिया के बारे में एक सब बात छड़ा मर्दाबा सब। कहाँ गेलियै यौ? गेदा गेदा हमर घर ला कतऽ चलि गेलै? कहलियै खाना निकालै छियै, आ अपने करके खाना निकालू गो जाके, आ ई कतऽ चलि गेलै? हमरा बुझि पड़ैया बाबू से मिले ला अपना तऽ गेलखिन। हाँ असुगना काहे खातिर सिमरा पर अजुराइल बा, माया में लो भाइल बाना। सुगना काहे खातिर माया में अजुराइल बा, सिमरा पर अजुराइल बाना। देखला लाल लाल जब फूल गईला सिमरा पारा भूल। देखला लाल लाल फूल गईला सिमरा पर तू भूल जाना, तना तना पर तू अजराइल बा, माया में लो भाइल बाना। वाह चला वाह, आ पूरा गायक आ ट्रेंड भऽ गेलै तू। गुरुजी अहाँ के आशीर्वाद या अहें से सब कुछ आज हम सिखलहुँ हँ। तू जो क्षेत्र में तू जते कमा, स्टेज शो को आ जते को। गुरुजी हमेशा हमरा पर कृपा अहाँ बनेने रहबै। सह भवा सह भवा, तो पर कृपे कृपे बनौले हो। आ ताबे तू रिहर्सल कर, तू ताबे नाश्ता कऽ के आबै छियौ। हारो फूली बरसाओ मेरा महबूब। कहलिन बाबूजी हिनकर बेटा हिनका से भेंट करे एलै। हाँ बौआ एलै हन? हाँ एलखिन तऽ बड़ी खन। हमरा कहलखिन कि खाना उना निकालू आ जब तक हम गेलियै खाना निकाले ला तो वहाँ पर से निकल गेल छलखिन हँ। हम कहलियै कहीं बाबू से गेल होथिन भेंट करे ला। हमरा लग कहाँ एलै भेंट करै लए? हिनका तर नहीं भेंट करे ला एलै हन, तऽ नहि हिनका तर एलै भेंट करे ला, नहि अगना में छै तऽ गेलै तऽ गेलै कतऽ? सुखल बगिया में फूल देखू खिल गेलैये, हो सुखल बगिया में फूल देखू खिल गेलैये, ऐ बुढ़बा के जुअन की मिल गेलैये, ऐ बुढ़बा के जुअन की मिल गेलैये, हो देख के जकरा ला डार हमर हिल गेलैये, हाय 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 हाय, हो देख के जकरा ला डार हमर हिल गेलैये, ऐ बुढ़बा के जुअन की मिल गेलैये, ऐ बुढ़बा के जुअन की मिल गेलैये। नैन सा नैन लड़ल बगिया में फूल खिलल, नैन सा नैन लड़ल बगिया में फूल खिलल, दुनू के जोड़ी देख देख पड़ोसी जरल। जुग में भूर किया करे छथिन? आय हम कहै आइ छी उमर में ई शादी कलखिन हन, हिनका लाज लिहाज एको रत्ती नहि भेल हन। हम कहलहुँ ने अखन ते, हाँ, दुनू गोटा के जोड़ी जखन के पड़ोसी देखते त देख के जरते, हाँ, आ सएह देखियो जरे है ना। की भेल कनिया ये? हम कथी ला हिनका देख के जरबन? आय गांव घर के लोग त थू थू करै छन। कथी ला हमरा एगो थू थू बहू मरि गेलै ना, दोसर बियाह कऽ लेलखिन। आरो हैं, करब नहि, करब नहि, हैं, बात बाजब अहाँ। भगवान हमरा देलक तऽ हमरा ओकरा राखैमे की जाइया, की जाइया? कहै नहि छै भगवान दै छै तऽ छप्पर फाड़ि के दै छै, आ लै छै जखने तऽ गारि ओदारि के लै छै। हैं। गे दाइ, गे दाइ, ई जेना बुझाइ देखल बुझाइ है, एकरा हम देखले छियै। अरे मुँह झाँपू ना। कहियन कक्का, मुँह किया झाँप देलखिन? मुँह गाड़ दिन तक। मुँह घाट देखियौ, देखियौ, गे देखै माय, छियै? गे माय, एकरा पूरा हरियाल छै। हाँ। एकरा देखने छियै हम। देखने छियै? हाँ। अरे यहाँ कतऽ से देखबै? हाँ, कोनो एहि गाँव के छै? एहि गाँव के छै? ई दिल्ली से आयल है, दिल्ली सेट वाली। दिल्ली से आयल है ना? हाँ। दीपक भैया के साथे देखले छलियै एकरा हम। हाँ, देखने हबै। उन्हीं के साथ हम थे। आइए दिल्ली वाला घर वाला के छोड़ देलियै। बुझा कोन घर वाला, कोन घर वाला? अरे हमर साढ़ू के बेटा आनलकै दिल्ली से हमरा खातिर, बुझलियै? हम आब एकर घर वाला भेलियै तऽ केना छोड़ि देतै? गे दाइ, गे दाइ, हमरा बात समझ नहीं आबि रहल है। दीपक भैया के साथे देखलियै तऽ भैया कहलकै कि हम दिल्ली से लऽ के एलियै फन्ना आदमी के बहू है, ओकरा देबे ला जेबै। आ ई कहै छथिन कक्का कि हमर बहू है। है नहि फल्लाँ आदमी के, हम फलाने नहि भेलियै, हमर बहू है तऽ हमर नाम नहि लेने हैत अहाँ ने। हाँ, कहलहुँ कथी लए एलहुँ ई बोरा झोरा? कहलियनि कक्का गहूम छै, हिनका कोठा पर जाके पसार दियनि, जाउ। साँझ में हमरा पिसाबे जाउ। के है मिल पर। जाओ जाओ जाओ, डिस्टर्ब नहीं करू अखन, अखन जाओ अहाँ पसारू गनु गहूम। गे दैया, गे दैया, आइए ना जी। हमरा किछु समझ नहीं आबि रहल है, कुछ दाल में काला लग रहल है, कुछ दाल में काला लग रहल है। आइए ना, हम कहे थे ना जखन के दुनू गोटा। अरे काहे ऐसे छरपटाते हैं? थोड़ा दूरे से रहिए ना। अरे इतना छरपटाता महिषो नहीं है उतना जितना तुम छरपटाती हो। अरे हम 12-12 गो महिष पोसते थे, समझे कि नहीं? आ एक बार जाते थे दूहने के लिए, चुचकार के पीठी सहला के तो दूहने देती थी। आ आप तो एक बार लग में से ठहरावो नहीं होने देते हैं। अरे आप दूरे हटिए ना। देखिए अब से बहुत हुए ना, से मौसा, ए हे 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 हे, की कर रहल छ? बुझ। अरे तू एते जल्दी हड़बड़ायल कथी लए छ? अरे हमरा दाढ़ी मोछ बनबै वाला आनि देलियौ हँ, पूरा सेटअप, पूरा मुंह के बना के रखक तू। ओ। अरे नहीं नवेली दुल्हन छै, जबरदस्ती करबक गड़बड़ा जेतै। बुझी तऽ सोहाग रात नहि मनैयै। अरे रुक ने, हेतै ने। इधर आउ ना। क्या बात है जी, कैसे बुढ़े के साथ हमको मार के चले गए? क्या हाँ, कर रहा आते था भी नहीं। बुढ़ा, क्या कर रहा था? वो जबरदस्ती यहाँ वहाँ छू रहा था। तुमको बोले थे हट के रहने के लिए, सिर्फ नाम के लिए शादी करना है। अरे मुझे पता है इसके साथ नाम के लिए शादी हुआ है, बाकी तो मन से आपकी हूँ ना। आपके हैं, लेकिन 1 साल तक किसी तरह खेपना है इसके पास में। 1 साल? ग्रह कुंडली में ग्रह फंसा हुआ है ना, अब वो ग्रह निकलेगा तब ना। आप ना अपना प्यार हमरा कमा कोनो ग्रह नहीं छै रे बौआ, हमरा कोनो ग्रह नहीं छै। ए, कहलियै मौसा, आँय। ए, जे ई छै ने हाँ। कि दिल्ली के छै, नए नए छै, हाँ। बुझलक? आ तोरा जे छै धरफड़ा के बियाह करेलिए हन, एकरा सब समझाबऽ बुझाबऽ पड़तै ने। ओ तऽ समझा दही ने कनी। एह, आँय, हम जखन के लग में जाइ छियै बौआ, हाँ। तऽ जेना महींस ने लथारि मारै छौ दुहैत काल में, हाँ। तेनाहिते लथारि हमरा मारैया। आँय। बहुत गर्मी लगता है। चलो ना घर में। तो चलिए ना। चलो ना। कहलिए मौसा हम समझा के अबै छियो। कतऽ? घर में। रे ये ओरिया के पंखा लागल है टीवी दिया स्विच बुझा। गे दाय, गे दाय, बियाह कल काय बुढ़बा आ सुहाग रात मनावे गेलै दोसर। इएह तऽ बात छै, दुनिया के पहिला बदनसीब मर्दाबा छी जे सुहाग रात छै हमर आ समझाबै छै दोसर कोई आओ। आँय रे रे निकाल ना रे, आँय एते बात तऽ हमहूँ समझा देबै रे बौआ रे दीपा। तू बड लेकिन डिस्टर्ब कर रहल छह, बहुते डिस्टर्ब करै छह। आधा तक बात समझा देने छलियै, आधे पर में तू बजा लेलक हमरा। बौआ एते बात हमहूँ समझा देबै। अरे तोहर कनिया छौ, तू ही सुहाग रात मनेबह, 2 मिनट बर्दाश्त करो ने, हमरा समझाबऽ दहक ने, हम ने अनने छियै, हमर इच्छा ने हो, हमरा समझा। भैया हे नहीं पहचानू? हुलबुल हुलबुल करते रहै छै, दोसर ओतऽ की कऽ रहल छी गे? नैहरो में से है, सासुरो में है, सासुर में घोप तनि करे लोक रहै छै। हमर सासुर छै, हमर कक्का छै। आयल छलै हमरे छत पर ई गहूम पसारै लए। सब छत पर में गहूम पसारै छै, अपने अंगना में चौकी धऽ कऽ ऊपर पसारै। भैया चलिए ना, कहीं दूसरा के है। हाँ? ओहे है ना जे रास्ता में मिलल छला, हाँ आदमी साथे छला। अरे हाँ मैं वही हूँ। तुम तो कहते रहते हैं कि लोगों से ज्यादा बतियाए मत करो, लोग घिस करता रहता ना, बात पकड़ता रहता ना, बात नहीं समझती हो, बात बात से बात बिगड़ जाता है। की भेलै बौआ, की भेलै? जे देखलियै से बात एते दिसे। भैया हम सब बुझ गेलियै। कथी बुझ गेलियै? कथी बुझ गेलियै? ज्यादा नहीं बुझबाक चाही। सासुर सुनी भोगतन को जो अपना अंगना जो जो खैया पीबिया को। आउ ना, चलू ना, आब छोड़ू ना बात। आप छोड़िए ना, आप चलिए ना। कथी ला तू धक्का मुक्की करैत रहै छ? एज के हिसाब से परहेज करो ने। सही बात। रे बौआ रे, देख देख हाथ, आय हम टुकुर टुकुर मुंह ताकिते रहि गेलियै, आइ छौड़ा घर घुसि गेलै कनिया के लऽ के। बियाह केलियै हम आ सुहाग राति छौड़ा मनेतै। विचित्र हाल छै, विचित्र हाल। हमर बेटा आयल बाहर से, से एको बेर ने हमरा भेंट करै लए आयल हन, कहाँ गेलै नहि गेलै से नहि के। हाँ, इहे बात तऽ हम पूछै छियै। आँय, हिनकर बेटा एलै तऽ गेलै कतऽ? आँय, बाहर में छलै तऽ कोइ छलै, काम काज करै छी, छुट्टी नहि होइया तऽ ओहि के चलते फोन नहि करै छी। आँय, एहि घरे एलै तऽ कोन यारनी भतारनी से मिले लए गेलै? भौजी हम बताबै छी भैया कहाँ है, कका गोर लगै छी। नीके गोर लगै छी। दाइये। हाँ। आइ अहाँ तऽ भोर तुनते गेल छली सासुर नहि ये, अहाँ तुनते सासुर तुनते नहिरा, केना अहाँके मोन कर तुनते आबे में तुनते जाय में? ये भौजी अहीं के काज से अइलहुँ हँ, बिना मतलब के नहीं हम अइली हँ, दौड़ते दौड़ते में हमरा हालत खराब भऽ गेल यऽ। कोन काम से हमरा एले हँ? ऐसन कोन काम है हमर? अरे भैया ना बहुत बड़ा गेम खेल रहल अहाँ के साथ। हमर सिया कोन गेम खेलते ये? आँय कह तऽ। हमर बेटा कोन गेम खेलै छै? हैं? अरे हमर बात के विश्वास करू भौजी। हाँ, गोल गोल नहीं घुमाओ, कहू की बात छै कहू। अरे भैया एगो छौरी के रख ले यो। दूर जाओ, यही है बात। अब दिल्ली से ओकर दोस्त सब फोन करे छलै तऽ हमरा कहै छलै ये भाभी भाईजी ना एगो लड़की के रखने छौरी मौगी रखने है। आँय, आ हमर सिया जी एलै तऽ हम सिया से सबटा बात पुछलियै तऽ हमर सिया कहलकै अहाँ के क्रिया खाइ छियै छतरपुर वाली, हम कोनो छौरी मौगी नहीं रखने अरे छी, सब भौजी, झूठ आगे फसाबै बात है। तऽ सुनू। हमर घर ला सोना है, सोना हीरा है, ओकरा बारे में जे कोई कुछो बोलतै त हम तकरा खचार देबै। हमरा स्या लेखन आई गांव में केकरो स्या होतै? अरे भौजी आगे हमर बात तऽ सुनू। कथी कहू? अरे भैया लड़की ला के हाँ। और अहाँ के मौसा जे है हाँ। तकरा से बियाह करा देलकै। गेमाई गेमाई। हाँ। बियाह कऽ लेलकै? हाँ। देखथिन बाबूजी, हिनकर सारू बियाह कऽ लेलकै। अरे अरे तुरी के सारू विवाह कऽ लेलकै बुढ़ारी में। गेमाई गेमाई, मौसी के मरला सालो भर नहीं भेलै, पहिल बार खियो नहीं केलकै आ मौसा केना बियाह कऽ लेलकै? देखो ये तऽ, भौजी, बुढ़ारी में घिघारी मौसा कऽ लेलकै। बियाह कैलक हाँ। आ अहाँ के घर वाला सोहाग रात मनैलक। दूर जाओ, केहन बात बोले छै। मौसा बियाह करता, हमर घर वाला सोहाग रात मनौता, एहन हमरा घर के बारे में अहाँ नहीं कहब। के कहै छै हमरा बारे में सोहाग रात मनेलकै हन? हाँ, इएह देखियौ, इएह ने कहै छौ? हाँ, देखियौ, हमर घर वाला कहै छलियै मौगी के ज्यादा दोसर सबसँ बात नहि कयल कर, नहि कयल कर। इएह सब छै जे घर के उजारै छै। बाबू गोर लगै छियौ। निकल। साइड हट। तोरा कनिको समझ नहि आबै छौ, किया दोसर के घर उजारै छी? किया दोसर दोसर के घर उजारै छी? ने नैहर में जी टिकै छौ ने ससुरो बास टिकै छौ, कतौ एक जगह रहले। हमरा भूखे जाके सबटा बात कहि देली ने? कोन जरूरी छलै तोरा बात झूठ कहै के? झूठ नहीं बोलू, झूठ पर झूठ नहीं बोलू, भौजी के बुढ़वा बनावे छो। अरे यार चुप, चुप, एक दिन सच्चाई के पता लगतो ना तब देखियो तोरा साथ की हाल करतो। कहलहुँ आइये। कहलहुँ अहाँ दोसर के बात के विश्वास करै दोसर के बात के दोसर हम नहीं के बात के- विश्वास कर छले। हमरा कहै छले तोहर सिया छौरी रखने हो, हाँ। तोहर सिया छौरी के लेके एलो। हम हम कहले हमर से ऐसन हो नहीं सकले, हमर से हीरा है हीरा। अहाँ ऊपर तकियो, देखियो हम छोड़ी राखि सकै छियै। ऊपर कहूं ने छौरी नजर आवे। आ, हमर हमर मुंह देख के कहियो, कहियो छोड़ी राखि सकै छियै? हम बाबू के क्रिया खाइ छी, हम छोड़ी कहियो नहि राखि सकै अरे छियै। अहाँ कैला क्रिया खाइ छी? बाबू, तू हमरा किया ने भगवान समझाबै छौ? पर विश्वास तू किया ने एहन हमर समझाबै? बेटा नहीं है। हाँ? है कोई बेर फंसा दे दू टका के कोई भी लड़की आबि जेतै आ ओ कहतै तऽ तू बात मानि लेतै के कपार फोड़ि देबाक चाही तोरा एहन एहन मौगी के। ई हक पहिला से हम माथा झाँस दे। भौजी पहिले हमरा बारे में जे कुछ बोलो। तोरा एतबो न लाज होइ छौ, दोसर घर में किया आगि लगा रहल छी, किया लगा अच्छा रहल भेलो, छी? अच्छा भेलो, कपार फुट जेतो तब नीक रहतो तोरा से। देख, हर आदमी के सेटिंग होइ छै, हर आदमी के सेटिंग। हाँ, मान के हम लड़की रखने छियै। हाँ। लेकिन की कहियो, ओकरा मौसा से बियाह करा देलियै आ मौसा नंग नहि रहला चाहै छै, तऽ की करियो? केकरो दिल के नहि दुखेबाक चाही। ओ लड़की के अगर हम ही पसंद छै तऽ की करबी? हमर प्यारी, हमर प्यारी बहिनिया बनतै दुल्हनिया। हम दुल्हन बनल छियै, दूगो बच्चा है हमरा। तू चलि जो एतऽसँ। घरमे जे बात देखले हन ओते बात बिसरि जो। कहलहुँ की, हमरा कहैया कि जे झूठ बजत हमरा। एकरा तऽ पिलवा फड़तै। ये धोछिया अपन घर जो ना छिछिया छिछिया के बाप के देहरी जे नीपे लाबै छै, ससुर जी के बाप के देहरी नीपे जाय। एगो बात हमर सुन लिया, धोछिया। अहाँ पछताए बहुत जब अहाँ के सच्चाई मालूम चलत। कते सच्चाई मालूम पड़त? चल अपन घर चल। एहन एहन दुष्ट सब औरत कते अबैत रहतै। भैया, भौजी के साथ तू बहुत बड़ा गलत कर रहल छी, बहुत बड़ा गलत। ठीके कहै है लोग सब, भलाई नहीं धारे है। बुझ, हम भलाई करे ला एलिए आ हमरे बुराई भ गेल। एक दिन ना एक दिन सच्चाई जे भौजी के पता चलतो ना, तब देखियो तोहर कते रेल बनेतो भौजी। पागल। ये एगो बात सुन लिया, ये मौसा बियाह करे के जाइयो। आ, मौसा बियाह कऽ लेलकै? मौसा बियाह कऽ लेलकै? मौसा बियाह कऽ लेलकै? एकरा के कहलकै गई मौसा बियाह केलकै से? तोरा के कहलको? उहे मोटकी ने कहलकै हमरा, जहाँ दिवा कहै छलै छोरी मोगी रखने, उहे कहलकै जे मौसा बियाह केलकै। मौसा बुझलही? केहन के तैयार अपन घर के उजारत उजारत ई मौसो के घर पर में पड़ गेलै, मौसो के घर पर में पड़ गेलै। हैं? आइयो मौसा केना बियाह अरे एहि तरह के, अरे एहि तरह के बहुते औरत रहै छै गांव समाज में। की हो बाबू, देखो चाहे छै अपना घर के कोई भी अपना घर के मौसा मौसा त बियाह करके त करके उ धोछी केहन रहे। ओकरा घर नहीं से बुढ़वा से बियाह करके हां सरी तो का जार देते दे फरासी दे फरासी, वहां पर चटनी बना के पीस के खा देते। कते एकरा कते एकरा आगि जे छै से मन में छै। उ एबो नहि केलै घर में, एहिसँ पहिले ही गजारि रहलै हन। एते तब कते गजारते गई धोची? जकरा तू मौसा के कनिया कहि रहल छी, उ मौसा के कनिया तोरे सौतीन छौ। या आइयो आ देखो त मौसी के पहिल बरखी ने भेल छले आ तब जाके बुढ़वा केना बियाह करलकै। ये दाइ के दाइ, केहन बुढ़वा हो गेलै यो। बाबू छलै ताहि दुआरे कात मारल हन। जेना हम तू एक साथ रहै छियै ने तऽ जिंदगी चलै छै दुख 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 दुख, तेनाहिते बुढ़बो के होइ छै ने। आ मौसी मरि गेलै, ओ बुढ़बा अकेले छलै हन घरमे। लालटेनमे के तेल दैतै, के शीशा मजतै आ के साँझ कऽ जरैतै? आइयो। ताहि दुआरे कऽ लेलकै। की भऽ तो उ गेलै? बुढ़वा की करतै? बुढ़वा ने तेल धरतै, बुढ़वा ने लालटेन नेसतै। अपन बाबूजी कहाँ बियाह करै तते ने बजेला कतबो कहै छै से बाबू तते ने बजेला कि बीपी बढ़ि गेलै। जा कऽ तू ग्लूकोज घोरि कऽ नेने आ, आ। चलू आउ। जो ग्लूकोज घोरने। आना ग्लूकोज घोर। दिने कऽ आउ ने, दिने कऽ आउ ने। बाबू। हाँ बौआ। कहलिए खेत में धान तान ठीक छै? हाँ, धान तान ठीक छै, खादो सब मारि देलियै हन। कहलिए कि जे तू जा और अथी वाला उ जे छै, घास जे वाला जे छै, स्प्रे लऽ के एक बेर मारि दह, कियाकि धान में घास भऽ गेलौ हन। ठीक छौ? ठीक छै बौआ, जा, जाइ छियै, जा, दबाइ देखऽ मारि तऽ। देबै। जा तू उम्हर जा, तू उम्हर जा। हमरा तऽ मौसा पर में चिंता यऽ कि मौसा की केने हेतै ओकरा पर में, कियाकि मौसा कम खच्चर नहि छै, धपायल रहै छै हरदम। अगर किछु गड़बड़ केलकै तऽ सब उल्टा पुल्टा भऽ जेतै। बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग लग गइल। बैठल रोवेली गुजरिया हो, चुनरिया में दाग। जा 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 जा, ये दिल्ली सेट वाली कनिया, की भेल? किया मन ओकिया रहल है? की होई है? बहुत उल्टी करने का मन कर रहा है। उल्टी करने का मन करता है और क्या करने का मन करता है? माथा चक्कर बहुत दे रहा है, अंदर में रहूं तो भी और धूप में रहूं तो भी। ओ, उल्टी करने का मन करता है, माथा में चक्कर देता है और बताओ और। क्या कहते हैं मौसा जी, थोड़ा थोड़ा ना हमको खट्टा मीठा भी खाने का मन करता है। अरे तोरी बहन। हाँ। माथा में चक्कर देनाई, उल्टी भेनाई और खट्टा मीठा खेनाई, आय यानी कि एकरा पेट में धिया पुता छै, कियाकि हमर चंद्र कालावती जे कनिया छल, ओकरो पेट में जखने धिया पुता छलै तखने बेचारी ओ गुजरि गेलै। ओकरो एनाहिते मन करै छलै। आय, तऽ कतऽ से ललना दैतै? आय आय सुनिए सुनिए सुनिए, आय उठिए उठिए। बोले कि ये सब मन कब से कर रहा है? पिछले कई दिनों से। पिछले कई दिनों से? हाँ। अरे एक बात बताइए। हाँ। एक के हफ्ता शादी क्या हुआ और तुरंत ये बच्चा कैसे हो गया? हाँ, इतना जल्दी तो बकरियों ने बच्चा देता है और तब तुम दे दिए। वैसे हुआ जैसे कि सबको होता है, तो इसमें प्रॉब्लम क्या है? अरे कैसे प्रॉब्लम कैसे नहीं रहेगा? हाँ, तुमके साथ हम सुहागो रात नहीं मनाए हैं और तब फिर भी बच्चा हो गया, ये तो बहुत बड़ा बात हो गया। अरे बुढ़ा आप सनक गए हो क्या? तुम्हारा बच्चा क्यों होगा? ये तो मेरा हस्बैंड का है। हस्बैंड का है? और नहीं तो क्या? अरे तो हस्बैंड हम नहीं है तुम्हारा। अरे तुम तो नाम के हो ना, तुम रियल का हस्बैंड थोड़ी हो। अरे वाह, यानी कि नाम के हम छिए या काम के दोसर कोई और से आया? और नहीं तो क्या? अरे तोरी बहनी, जो जो हमारे पास आता है वही ना मेरा हस्बैंड। अरे वाह, यानी कि हमार साहू के बेटा, हमार साहू के बेटा यहाँ के श्याम है। अरे उन्हीं के साथ मैं दिल्ली में रहती थी सालों से। हाँ? ओहो, ये सरवा तो हमरा फंसा दलक, बहुत बड़का मुसीबत में फंसा दलक। वो तो बात ये थी कि उनके कुंडली में दोष था कि 30 वर्ष में जाकर शादी होगा, तो उनका भी 29 से है, इसलिए मुझको आपसे शादी करवा दिया। हाय हाय, झूठ बोलता था वो, झूठ बोलता था। तुमको हम यहाँ पे नहीं रखेंगे, यहाँ पे नहीं रखेंगे हम, यहाँ सर्वानंद जाते हैं पूरा आई क्लियर करके हम आएंगे। हाय सारू, अहाँ या तो फोट काटि रहल छी। ये लिया, ये लिया सम्हारू आबा। सारू यो? हाँ। अहाँ तो सुने छलबै के शादी विवाह केलु यो। हाय, हाँ। बाप के यलुआ बियाह करब। बुढ़ारी में इहा करै छी यो, कोनो चीज के इज्जत नहीं आयो। हाय, कथी बाजै छी अहाँ यो? कथी न बाजै छी यो? बुढ़ारी में शादी करै जा, एको साल मरला भेल छलै। केकरा? हाँ? सरहुआन के? तब कथी सरहुआन के नेता की? अरे एको साल मरला भेलै या नहीं भेलै, उ त अहाँ के बेटा ने हमरा फंसा देलक यौ। अहाँ के बेटा एक नंबर के धोखेबाज या, चीटिंगबाज या, कथी? हमर छट्टल छिनार या यहाँ के बेटा। अहाँ छी छट्टल छिनार, हमर बेटा नहीं या छट्टल छिनार। देखी, हाय हाय, हम अपना मन से बियाह केलियै एकरा साथे, हम अपना मन से कि अहाँ के बेटा हमरा करवा देलक। हाँ, ई अहाँ के पुतहु या, हमर बहू नहीं या। ये कौन? उनके पापा जी। हाँ। पापा जी दीपक पाई के लागू। दीपक के पापा या। एक पर ना बोल सकते हैं। क्या ना बोल सकते? पुतहु या, हमारी पुतहु या। हाँ। हाय, आपको कौन है सारू? अरे सही बात कहै छी यौ। कखन हम मान नहीं सकै छी के बात। हाय, यहाँ के बेटा हमरा फंसा ने फंसा देलक यौ। बाबूजी, बात करै छी। बाबूजी। हाय, आयल। की भेलनि? जाथिन। जाओ वहाँ। हैया देखियौ ने। गे माँ, सौतीन मौसा आयल, सौतीन। छथिन। मौसा केहन छथिन, आँय? दूर जाथिन गे माय, केना बूढ़ा रे बियाह कऽ लेलखिन, आँय? लाज शरम नहि भेलनि, बेटी के तुरिया से बियाह कऽ लेलखिन। दूर जाथिन, हाय, हाय। तऽ डूब धस कऽ मरि हाय, जैथिन। डूब धस के तऽ यहाँ सबके मरि जेबाक चाही। हाय, अहाँके स्याह तऽ एक नंबर काथी या। हाय। हमर साहिन का की कर देलकै? हमर साहिब बाहर में छलै, हमरे साहिन का बियाह करा देलकै। हाँ, दूर जाथिन की? हाँ, हम अपना मन से बियाह केलियै, आ एकरे से नहीं हमरा से अहाँके बियाह करेलक। यानी कि जो मेरा पति वो इसका भी पति है? हाँ। ओ my God. गे my, गे my, ये की कहे है? सही बात कहैया। हमर घर ले बियाह कऽ लेलकै। ये के बताबू अहाँके? हाँ, पूरा क्लियर क्लियर बात आब कहै छी अहाँके। कथी? जाहि दिन अहाँके श्याम बाहर से आयल, हाँ। तऽ एकरा दिल्ली से लैये के आयल छलै। गे बुझलियै? My, गे my, हो बाबू, हो बाबू। अहाँके सएह सोचलक, घर पर एकरा लऽ के जायब तऽ हमर बहू बात कहीं कहत, मारत पीटत, ताहि दुआरे ई घर पर नहीं लऽ के आयल डायरेक्टे, ई हमरा लग चलि गेल। अरे वो कहाँ है? एक मिनट बात करते हैं। आ हमरा लग लऽ गेल, हमरा की कहैया मौसा तोरा खातिर हम कनिया लऽ के एलिया दिल्ली से, आ हमरा से बियाह करा देलक अहाँके से। कनिया से हम कामै छी से। अरे केना? कामैया से हाय सारू, अहाँके बेटा कहाँ है? कतौ छै? अगले में सुतल है कल सुतल छै। अगले में जाओ सुतल बजे नहीं आओ। बात कहै छी। बजे नहीं आओ। ए बौआ, ए, सरिया के सुखै छै सुतल। ए, चैन से। की भेला बाबू? ए, तो कराम कराम भऽ रहल छै बथानी पर। की करम करम होइ छौ हो? तो मौसा एलौ हन एगो छौरी के लऽ के। कोन छौरी के रखने छलही मौसा एले हन छौड़ी के लक हां बुझक मौसा कथी ले छौड़ी के लक तते फाड़ छलै से नहि करे कथी ले छौड़ी के लक एले हन हो बाप रे बाप एहन नहि हम बुझै छलहुँ बौआ तोरा तो आ से नहि अथी करि रहल ये मौसा छौड़ी के लक एले हन एतबे नहि कहलै छी सरिया के बताइए कहाँ छी एतऽ तऽ पूरा महफिले जमल छै आइ बुझाइया हमर बैंड बजतै बैंड बजतै हे भगवान डार्लिंग आप यहाँ हैं यहाँ तुम यहाँ क्या कर रही हो अरे मौसा जी लेकर आए मौसा तुमको लेके आए दादी दादी हमर तो मातर कथी कर छै बड़का के लोक हमरा कहला अरे तुम चुप कर ना साइड हट हीरो मौसा गोर लागै छियो गोर हाय लागै कथी छियो गोर लगबे हमरा तू कथी लायल हक केकर मौगी केकर बाल आ केकर ढील पेट वाला मौगी के हमरा साथे बियाह करा देला अरे वो किसी का नहीं वो इनका बच्चा है इनका है ना अरे तोरी के देखा के देखा के बाप रे अरे अरे किसका बच्चा कौन बच्चा कौन बच्चा मेरे पेट में 3 महीने का बाबू है तुम्हारा 3 महीने का बाबू है तो तुमको मौसा को बोलना चाहिए था ना अरे मौसा को क्यों बोल चल कहीं शादी की है मौसा से तो बच्चा मेरे से बोल रही है अरे। मौसा बच्चा के देख हट ना पीछे मौसा बच्चा से 3 महीना के देखक नहीं मोर तू मोरा ले रे मौसा के बच्चा रे बाप के यलुआ हम कथी देखे रे हम कथी ई हमर बहू रे झूठे के तू हमरा नाम के लिए बियाह करा देला आ सुहाग रात जब मनाई तो सेहो सुहाग रात नहीं मनबे देला तो बच्चा के हम 3 साल से रह रहे तुम्हारे साथ अब 3 महीने का बच्चा हुआ तो मौसा का कैसे हुआ अरे हम 22 साल से रहे छियै तो 3 साल से बादल खसा दे तोरा बीपी के बीपी के शिकायत अरे छौ। बीपी का शिकायत बीपी के शिकायत छौ। बात बताओ तुम्हारी शादी पहले से हुई हुई थी बाबू बाबू कर बाबू हम कहने तो बियाह नहीं मुझसे शादी क्यों किया कहाँ से हम कहाँ के लो तो मौसा के पहुंची है अरे हमें इसकी नहीं बाप है के यलुआ हमरा सुन के जाय छी के हमरा कह देले कि तोहर सिया छौरी बाकी रखने है तोर माथा पर हाथों के शपथ कर हां के भाई के भाई ए तो भाई के ए तो भाई के बड़ा शंख बज कहने का मतलब मैं झूठ बोल रही हूँ मैं झूठ बोल रही हूँ हाँ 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 बियाह के लिए बियाह के लिए लेकिन एको गो आदमी पूछ रहा हम किया बियाह के लिए किया बियाह के लिए एको गो आदमी पूछ रहा छै अरे अरे रुकू ने एकरा बाप के छलिए एके गो किरनी हमरा फैक्ट्री में काम करे छल एकर बाप कहलकै कि एकरा से बियाह कर लियो हमरा मरला के बाद एकरा के हेतै एक बार सिर्फ झूठ बोले छै, एक बार सिर्फ। मेरे पापा सही Sorry, सलामत दिल्ली में sorry, हैं। सॉरी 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 एक बार झूठ I love you I love you एकर पापा फैक्ट्री में ए फैक्ट्री में हम काम कर छलिए ओतै जा कऽ जे छै से एकर बाबू मिले एके गो किरनी पर छलै कल के हमरा मरला के बाद हमरा बेटी के के बियाह करतै अहाँ कऽ लिअ हम हम अबै छलियै तो हमरा रास्ता में मौसा मिल गया कल के हमरा करा दे बउआ तोरा तऽ एगो छौए और ई कमीना आदमी ई कमीना आदमी जे छै से बियाह कऽ कऽ निरपेट कऽ कऽ हमरा नाम दै छै यौ साहु यौ यौ सब होइ छै यौ आइ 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 क्या सच्चाई है हम अरे यहाँ के बेटा झूठ बाजि रहल ये अरे झूठ क्या है सच क्या है हम बताते हैं बताइए डार्लिंग क्या कहते थे कि बाबू सोना मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ बाबू सोना से पेट नहीं भरता अरे तुम तो एक नंबर के कुत्ते हो कमीने हो तुम्हारे शरीर में कीड़ा पड़ेंगे एकदम सही तुम्हारा हाथ पैर लंगड़ा हो जाएगा एकदम सही बात तुम मेरे साथ धोखा किया हो। कीड़ा फड़तै छै एकरा की की न होतै से जीवे ने कथी मारि देतै बाजार खसा लेतै हमरा से झूठ बाजल आया एक चुटकी सिंदूर के कीमत अहाँ बुझै छियै कि की होइ है एक चुटकी सिंदूर के खातिर लड़की अपन माय बाप भाई भौजाई गौवा समाज घर दुआर सब छोड़ के चलि आबै छै एगो अपना पति खातिर आ उ 5 रुपया में पति- सिंदूर मिले छै कथी लए घबरा रहल छै आनि देबो तोरा 5 गो गद्दी आनि देबो 5 रुपया में बाबा सिंदूर मिले छै भरि महीना खेप सकै छै हल्का हल्का लगै है रोज रे लबड़ा रे रे 5 रुपया में मिले है 5 रुपया में आरो एगो बिहा में देखै छियै 5 लाख 10 लाख रुपया खर्चा भऽ जाइ कन उहे एक चुटकी सिंदूर दै ले आ तू 5 रुपया में खरीद के लेही तुम्हारे इतना बड़ा झूठा मैंने आज तक जिंदगी में कहीं नहीं देखा सोना बाबू सुनो एक मिनट एक मिनट एक मिनट एकरा एकरा जोगाड़ लगा दे कोई घर वाला साथे रहले देखो क्या है कि मामला यहाँ गड़बड़ा रहा है तुम मौसा को धर के रह जाओ क्या मैं करती हो प्यार तुमसे करती हूँ और तुम मुझसे मैं तुम्हारे साथ रहूंगी ना कि उस बुढ़े के साथ अरे तू इसको साथ रहेगी तो हम किसको साथ रहेंगे हम कहाँ जाएंगे हाँ? तेरा तू जान कहता है तेरा घर तू वाले जान। किसको बाहर वाले किसको हाँ। तो करती है रहेंगे। तुम नहीं जो बोले मैं इनसे बात कर रही हूँ ना मार देंगे मुंह अच्छा। कहाँ समझ हमारे घर अरे वाले लड़ाई झगड़ा नहीं करू अरे मेरा है ये अरे मेरा अरे मेरा अरे चुप करो हम जे कहे छली त हमर बात के विश्वास नहीं के लिए कोई आदमी तू आई एगो- सच्चाई पता चलल ना अहाँ तोरे सबके एगो कमी छलो फेर किछु एलिहन लबड़ै करे तोरे एगो कमी छलो हन पहिले से मार मार के बिगड़ेले सब ये सब एगो हाथ पैर में अथी चप्पल जूता लेने छै तू नहि बीच में किछु उल्टा पुल्टा चुप करा लवड़ा लुच्चा कही के कहाँ भाग रहे हो कहाँ आज मैं इस चप्पल से तुम्हारा गाल लाल कर दूंगी तुमने मेरा जिंदगी बर्बाद कर दिया है तुम्हारी अपनी वाला बहिन राखी के कीमत बिसरि गेलही आ राखी के मेरे भैया ये राखी के लाज तू ही गीत गेल छली ने और उ गीत के कीमत बिसरि गेलही तोरा भैया के कोई चप्पल लऽ के मारतो तू देखैत रहबही अगर तू बहिन रहती तऽ एकरा सबके झोटा नोच लेती तू आ तू हमर कीमत बिसरि गेल छलू बहिन के कीमत आय अपना बहू से केहन केहन गारि सुनल केहन केहन गारि ने तोहर बहू देलको आय पता हो तोरा अरे ओ गारि के हानि से हम मरि रहल छी टेंशन से देखियो हम मानै छी कि हम कसूरवार छियै हम मानै छियै मौसा कि हम कसूरवार छियै लेकिन की करिए इंसान चलते चलते रास्ता में क्या जगह चाय पी ले है क्या जगह होटल में खा ले है हरदम वो अगर घरे के खाना पर में रहते तो भूखले रह जेते एतऽ से अगर दिल्ली तक मौसा जेबहक तऽ क्या जगह तू खेबहक पहिले ई कहक रौ हम खेबै लेकिन ज्यादा भूख रहतै लागल तकर बाद खेबै सएह बात छलै हमरो हमरो ज्यादा भूख लागल छलै तबे नहि खेलिए हन ई गाँव देहात के मौगी छलै हन ढेली पेटी रोगी मोगी आ ओकरा ई दिल्ली के हाई फाई रहे कखनो कखनो हाई फाई में लाइट में आदमी लाइट में चलि जाइ छै चकबक के दुनिया में ओ बिसरि जाइ छै कि आराम से आराम से लाठी आराम से कई को कई को कई को मारिया कई को मारिया करू जो हाँ। जे केला से केला बढ़िया काज केला अब घरो वाली के राखा बाहरो वाली के राखा नहीं आज दिन के बाद एहन काम कहियो नहीं करबै मैं इसको छोड़ के नहीं जाने वाली बाबू इम्हर आबू हम की आई जेबे 25 टाका गिरा दल हम की कर आई मैं रहते आ हमरा आई मुसीबत में देखते त कानैत कानैत ओकरा लोर जे छै से बहऽ लगते गंगा यमुना के तरह लेकिन तू बाप होगा किछ बाप कसाई जे मैं मरने बाप कसाई भऽ जाइ छै बेटा को करम कर लेते त माई के गंगा जमुना लोर कहलियै भरते कि जे हमरा दू दू गो बहू है में से एगो के तू राखि ले ने एहि गाँव वाली के तू राखि ले राखि ले एकरा। आँय? कथि कहलिए नहीं नहीं ए ए ए ए ए ए नहीं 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 हमरा तऽ बौआ साइडे कऽ के राख हम नहि ओहि बीचमे पड़ऽ बला छी घर में चल के मालूम है घर में चल का बाहर में लोग देख लेते चलो ना मैं स्वागत करती हूँ तुम्हारा चलो चलो ना छोड़ने के वाली का अरे तोरी के हाँ, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै बुरा कर्म के बुरा नतीजा हाँ जेहन कर्म केलकै ओहन फल मिल रहल छै मिल रहल छै ने ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी दू दूगो बहुके चक्करमे कखनो नहि रहब नहि तऽ अहिना हैत जेना कि हमरा दीपिकाके भेलै।